जय मिथिला मिथिलाक बढ़ैत डेग संग हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अखन एगो मुद्दा अइ मिथिला राज मिथिला राज मिथिला जे मिथिला रामायण रामायण सौंसे दुनिआँमे प्रसिद्ध अइ जे मिथिला जनक सुता जानकी जी जाहि मिथिलाञ्चलपर जन्म लेलथि ओ मिथिलाञ्चल जतऽ महादेव महादेवके पूरा दुनिआँ भक्त अइ आ महादेव इएह मिथिलाके धरती विद्यापतिके चाकरके रूपमे जन्म लऽ कऽ ओ मिथिलाके सुप्रसिद्ध मतलब पूरा दुनिआँमे प्रसिद्ध कऽ देलथि ओ मिथिलाके बात करै छी ओ मिथिलाके बात करै छी जे मिथिला 90% चीनी आ गुड़के उत्पादन करै छलथि हँ। हालाँकि आब एहिमे बहुत प्रतिशत जे घटि गेलै। आब घटि किआ गेल? इएह सब किछु मुद्दा अइ। हालाँकि मिथिला राज लऽ कऽ बहुत सङ्गठन बैसै छथि, बहुत सङ्गठन धरना दै छथि। इएहमे एगो सङ्गठन अछि एम एस यू, जे हमेशा छात्रके हितके लेल हमेशा आगाँ रहै छथि आओर छात्रसँ सम्बन्धित जे भी रहैए ओहिके लेल एम एस यू सबसँ पहिले सबसँ लाइनमे आगाँ ठाढ़ रहै छथि। मिथिला राज्यके लऽ कऽ हम अखन बात करै छी। एम एस यू के संस्थापक छथि। सबसँ पहिले तऽ अहाँके मिथिला तक न्यूजमे स्वागत अछि। बहुत बहुत अहाँके धन्यवाद। अपने कनि परिचय दऽ दिअ। जी, हमर नाम अनूप मैथिल भेलै, संस्थापक अध्यक्ष एम एस यू। अच्छा, सबसँ पहिले हमर क्वेश्चन अइ, मिथिला राज्य किएक? देखियौ, अहाँ सब बात कहि देलियै, बहुत सारा बात अहाँ इन्ट्रोमे कहलियै कि मिथिला एगो एहन भूमि छलैए जतऽ अहाँके महादेवके चाकरी करऽ पड़लै। असुर होइ या भगवान होथिन, हर आदमी तऽ चाकरी चाकरी महादेवके केलखिन, लेकिन मिथिला एगो पूरा विश्वमे अपन मिथिलाके एहन जगह छै जे पहिला बेर हमरा लगैए महादेव ककरो चाकरी केलखिन तऽ ओ मैथिलके चाकरी केलखिन। मतलब हमर इतिहास, हमर संस्कृति एतेक समृद्ध छलैए। अहाँ गन्नाके बात केलियै, भाइ 20 गो चीनी मिल आइसँ 40 साल पहिले। देखियौ, 40 साल पहिले मिल भेनाइ बहुत बड़का बात छलैए। आइके जमानामे मिल टेक्नोलॉजीके जमाना आबि गेलै, बहुत जमाना आगाँ बढ़ि गेलै। अहाँके मालूम अछि, जेना सकरी चीनी मिल छलैए, लोहट चीनी मिल छलैए, तऽ सकरी चीनी मिल, लोहट चीनी मिलमे रेल तक छलैए। मतलब एकरा पास अपन रेल छलैए। लोहटके चीनी, रैयाम चीनी मिलके पास अपन रेल छलैए। रेलके पटरी चीनी मिलके अन्दर अबै छलै। मतलब एतेक विशाल चीनी मिल छलैए कि गन्ना सब अहाँके क्षेत्रसँ अहाँके ओतऽ स्पेशल अहाँके चीनी मिलके अन्दरमे रेल लाइन छलैए आओर आसपाससँ अहाँके ट्रेनसँ गन्ना अबै छलैए आओर चीनी बनिकऽ फेर वापस जाइ छलैए देशमे सप्लाइ करऽ लेल। तऽ हमसब आइसँ 40-50 साल पहिले एतेक समृद्ध रहियै आओर ओकर बाद की भेलै? एक एक कऽ कऽ बन्द करबा देल गेलै आओर जखन बन्द भेलै तऽ मजबूरीमे हमरा अहाँके दिल्ली, मुम्बइ पलायन करऽ पड़लै। आओर जखन पलायन करऽ पड़लै तऽ हम अहाँ सब एगो नया जेनरेशन, 50 सालके बाद तऽ नया जेनरेशन आबि गेलै आओर नया जेनरेशन अहाँके नहि कहियो अपन इतिहास पढ़लकै, नहि कहियो बुझलखिन ई बात कि हमर मिथिला एक जमानामे एतेक समृद्ध छलै। आओर ओ जखन ओ नहि बुझलखिन तऽ हुनका मोनमे एगो बात बैसा देल गेलै कि मिथिलाके पास तऽ किछु छैहे नहि आओर नहि किछु छलैए। चीनी मिलके हम बात केलहुँ, जूट मिल छलैए, इंडस्ट्रियल एरिया पंडौलेमे छलै अपन, एशियाके सबसँ बड़का चीनी मिल पूर्णियामे छलैए। तऽ हमसब ई माँग कऽ रहल छियै कि अगर हमरा पास आइसँ 50 साल पहिले 1 लाख रुपैआ ककरो पास छलैए तऽ आइ ओ करोड़पति भऽ गेल छै। लेकिन हमरा पास 50 साल पहिले एतेक चीज छलै, हमरा पास इंडस्ट्री छलै, तऽ ओहिके अगर अनुपातमे देखल जाय तऽ हमरा पास कमसँ कम आइके जमानामे 100 गो चीनी मिल हेबाक चाही, 20-25 गो पेपर मिल आओर तरह तरहके उद्योग धन्धा हेबाक चाही। हमरा पास आइसँ 70 साल, 80 साल पहिले दूगो एयरपोर्ट छलै, दरभङ्गा एयरपोर्ट, पूर्णिया एयरपोर्ट, आओर आइ एगो अइ। तऽ हमसब इएह बात लए मिथिला राज्यके माँग कऽ रहल छियै कि ई वर्तमानमे जे बिहार सरकार छै आओर केन्द्र सरकार छै, खास कऽ बिहार सरकार, ई हमरा नहि दऽ पेलक। अहाँके बुझाइए जे एते आन्दोलन केलासँ हम बिहारमे रहिकऽ, बिहार राज्यमे रहिकऽ मिथिलाके विकसित नहि सकै छी? देखियौ, जखन कोनो वायरस फैल जाइ छै, बहुत ज्यादा वायरस फैल जाइ छै, तऽ वायरसके हटाबऽ लए कखनो कालके अहाँके जे छै से हाथ काटहो पड़ै छै। लेकिन हाथ कटलाके बाद की होइ छै? पूरा शरीर बचि जाइ छै। बिहारमे एगो वायरस फैल गेल छै बीमारू राज्यके। बिहार बनलै छलै छलसँ, कपटसँ। बिहार कोनो नीक भावनासँ नहि बनल रहै, प्लानिंग कऽ कऽ नहि बनल रहै। जखन अंग्रेजसँ हमसब आजादी मङ्गै छलियै तऽ बङ्गालमे सबसँ, अहाँके मालूम छलै, दिल्लीसँ पहिले बङ्गाल राजधानी रहै, बङ्गाल, बादमे दिल्ली बनलै राजधानी। तऽ बङ्गालमे देशके आजाद करै लए सबसँ ज्यादा आन्दोलन होइ छलै ओहि समयमे। तऽ अंग्रेजके लेल बङ्गाल सरदर्द भऽ गेल रहै। ओहि समयमे बिहार बङ्गालके हिस्सा रहै। तऽ अंग्रेज की केलकै? बङ्गालके कमजोर करै लए बङ्ग भङ्ग केलकै आओर ओहिमे बिहारके अलग कऽ देलकै 1912मे। तऽ ई तऽ स्पष्ट छै कि बिहारके निर्माण अहाँके गलत इरादासँ भेल रहै, देशके गुलाम बनाबैके इरादासँ भेल रहै कि आजादीके आन्दोलन कमजोर भऽ जाइ, देश गुलाम रहै। तऽ 1936मे उड़ीसा सेहो अलग भऽ गेलै बिहारसँ। मतलब 4-5 गो संस्कृतिके बेमेल बियाह भऽ गेलै। हमर अहाँके भौगोलिक परिस्थिति अलग अइ। बिहारमे रहिकऽ एहि लए नहि विकास भऽ सकै छै कि बिहारमे जे योजना बनै छै ने, तऽ बिहारमे अलगो क्षेत्र छै। मगध एगो भऽ गेलै, मिथिला। मिथिलामे बाढ़ि अबै छै, उम्हर सुखाड़ अबै छै। नल जल योजना बनलै, नल जल योजनाके जरूरत कहाँ छलै? नालन्दामे, मगधमे। हमरा जरूरत नहि छलैए। हमरा पास तऽ पानिके कोनो कमी नहि छै। डैम बना दियौ, नहर बना दियौ। तऽ डैम नहर बना देबै तऽ की हेतै? किसानके खेती लए सेहो मिल जेतै पानि आ जल स्तरमे सेहो बढ़ोतरी भऽ जेतै। चापाकलसँ हमसब एखनो पानि पीबै छी गाँव घरमे। कि एखन जे कोनो भी पॉलिसी बनै छै तऽ पूरा बिहार लए बनै छै, जे हमरा पर एप्लीकेबल नहि होइ छै। हमरा चाही Mithila centric policy. Mithila centric policy मतलब जे मिथिलाके समस्या छै, ओहि लेल स्पेशल पॉलिसी। अच्छा, अहाँ ई कतेक आदमीसँ राय लेलियै जे मिथिला राज्य बनबाके चाही? देखियौ अहाँ, की होइ छै कि मिथिला राज्य राय हम कखन लेबै? अहाँ ठीक बात कहलियै। जेना अहाँ कोनो चैनल खोललियै, अहीँके मानि लिअ खोललियै, तऽ अहाँ या हम ही किछु नया काज करऽ जेबै। हमरा मोन हेतै मिथिला राज्य नहि बनाबी, हम दरभङ्गा राज्य बनाबी, मधुबनी राज्य बनाबी, पूर्णिया राज्य बनाबी, सीतामढ़ी राज्य बनाबी। तऽ नया चीजके हम माँग करबै। आइ तक दरभङ्गा राज्य अहाँ नहि सुनने हेबै कि दरभङ्गा राज्यके माँग भऽ रहल छै। तऽ ओहिमे हमरा लोकसँ राय लेबऽ पड़तै। लेकिन मिथिला राज्यके माँग तऽ आइके माँग नहि छै, ई तऽ बहुत पुरान माँग छै। 100 साल पुरान माँग छै, बिहार राज्य बनऽसँ पहिलेके माँग छै। तऽ जखन जे माँग ऑलरेडी चलि रहल छै, जे माँगके ऑलरेडी समर्थन छै, हर गाँवमे लोक समर्थन कऽ रहल छै, तऽ ओहिपर राय लेबऽके कोन जरूरत छै? पहला बात। दोसर बात कि हमसब राय लेलियै, जे एक्टिव सङ्गठनके लोक छथिन, जनताके जे जगाबऽवला लोक छथिन, जे गाँव गाँवमे जाकऽ जगेथिन, हुनका सबसँ राय लेलियै कि अखन तक हमसब विकास लए काज करै छलहुँ हेँ, सरकार बात नहि मानि रहल अइ, कि राज्य लए लड़ल जाय? तऽ एक स्वरमे सब कहलखिन कि नहि, आब राज्य आन्दोलन लए अहाँसब लड़ू आओर राज्यके माँग लए एहि लए लड़ू कियाकि राज्य मिललाके बादे हेतै। तऽ जे समाजमे जे अहाँके लोक राज्य आन्दोलनके आगाँ लऽ जेथिन, जे हमर सङ्गठनके लोक छथिन, जे आन सङ्गठनके लोक छथिन, जे राजनीतिक रूपसँ सक्रिय छथिन, जे सामाजिक रूपसँ सक्रिय छथिन, हुनकासँ राय लेल गेल रहै कि एमएसयूके मिथिला राज्य आन्दोलनके अपन हाथमे लेबाक चाही। ओ जखन सहमति देलखिन, तहन हमसब आन्दोलनके हाथमे लेलियै आओर जकर परिणाम अहाँ देखलियै कि सोशल मीडियापर 4 दिन लगातार ट्विटर ट्रेंड चललैए, जकर परिणाम अहाँ देख रहल छियै कि हर जगह एहिपर चर्चा परिचर्चा भऽ रहल छै, हर जगह समर्थन मिल रहल छै। बिल्कुल राय लेल गेलियै जहाँसँ लेबाक चाही। जनतासँ हमरा राय नहि लेबऽके छै, जनतासँ समर्थन लेबऽके। जनता समर्थनमे छथिन। अच्छा, अपनाके मिथिलासँ कतेक विधायक, सांसद, ओ विधानसभासँ राज्यसभा तक छथि, तऽ आइ मतलब मिथिला राज्यके विकसित लए कोनो एहन नहि बुझल यऽ? मानि लिअ मिथिला राज्य बनि जायत, तऽ उएह नेता सबमेसँ केओ मुख्यमंत्री बनता, तऽ अहाँके बुझाइए जे अखन विधानसभामे छथि, राज्यसभा गेलथि हँ, ओ सब अखन मिथिलाके विकसित करऽ लए नहि उठि रहल छथि, ओकर बाद ओ उठता? नहि, ई अहाँके सवाल जायज सवाल अइ आओर बहुत नीक सवाल अइ। आओर सबके ई सवाल छै कि अगर मिथिला राज्य बनलाके बाद नेता तऽ वएह रहतै, नेता वएह रहतै तऽ अहाँके विकास केना हैत? हमसब ई कहि रहल छियै कि मिथिला राज्य तऽ एहन तऽ हलुआ नहि छै जे 5 मिनटमे बना लेबै आओर मिल जेतै। मिथिला राज्य संघर्ष करबै तहन मिलतै। हम अहाँके कहलहुँ हँ कि जनताके बीचमे हमरा जाइके छै। जनताके बीचमे की कहबै जाकऽ? हम थोड़े कहबै कि मिथिला राज्य चाही, हमरा साथ दिअ। जनताके समझेबै कि मिथिला राज्य बनलाके बाद हमसब की की मिल खोलबै, केना अहाँके रोजगार देब, केना अहाँके नीक शिक्षा मिलत, केना नीक स्वास्थ्य सुविधा मिलत, अहाँके इसकुलके केना ठीक करब, अहाँके बगलके अस्पतालके केना ठीक करब। अपन हम पूरा विजन देबै हुनका। आओर विजन देबऽवला जे लोक जेथिन, ओ विजन तखन देथिन जखन ओ जागरूक खुद भऽ जेथिन। अहाँ किनको समझाबऽ जेबै तऽ अहाँके खुद जागरूक होबऽ पड़त। तऽ हमरा ई लगैए कि मिथिला राज्य जे बनतै तऽ नेताके एगो नया पौधा तैयार हेतै। आब कहबै कि नेता बनाबऽ लए मिथिला राज्य भऽ रहल छै। देखियौ, केओ कतबो हल्ला कऽ लै, कोनो क्षेत्रके विकास तऽ नेते करतै। आइएएस तक विकास नहि कऽ पबै छै। अपना सबके ओतऽ कतेक आइएएस बनै छै? आओर कमसँ कम 200-400 आइएएस तऽ हेतै। मधुबनीमे 400 पञ्चायत छै, मधुबनी जिलामे कमसँ कम 200-300 आइएएस बनल हेथिन कमसँ कम। एक आइएएस अगर अपन अपन पञ्चायतके विकास केने रहितथिन तऽ पञ्चायत तऽ विकसित भऽ गेल रहितै। नहि ने भेलै? तऽ आइएएसो विकास नहि कऽ पबै छै, नेता लेकिन कऽ दै छै। अगर एगो ललित बाबू एहन नेता भऽ गेल तऽ ओ क्षेत्रके विकास कऽ दै छै। तऽ हमरा हम एहि लए ई क्वेश्चन अहाँके केलहुँ हेँ जे अपना रामायण, रामायण तऽ पूरा विश्वमे विख्यात अइ आ ओ रामायण जतऽ सीता आ रामजीके पहिल मिलन भेल छनि फुलहर स्थानके, ओ फुलहर स्थान जे रामायण सब बुझै छथि, आइ तक तऽ ओ फुलहर स्थानके कोनो विकास नहि भेल। तैँ हम ई क्वेश्चन केलहुँ हेँ जे नेता मतलब केना लड़ै छै जे एगो फुलहर स्थानके नहि विकासके जी, वएह वएह हम आब फुलहरके अहाँ बात केलियै, हम फुलहरमे सेहो गेल रहियै। आओर फुलहरपर हमर सबके, हम की कहलहुँ कि फुलहरपर हमसब एगो अपन विजन लेबै आओर फुलहरके आसपासके लोकके बीचमे घुमबै। हम ई कहै छियै कि जाहि फुलवारीमे माता सीताके रामजी पहला बेर देखलखिन, जाहि फुलवारीमे कहल जा रहल छै कि रामजीके जीवनमे पहिल बेर सुख अहाँके मिललै तऽ फुलहरमे मिललै। तऽ जे फुलवारीमे एतेक महत्व छै, जे फुलवारीके, जे फुलवारी रामके मर्यादा पुरुषोत्तम राम बना देलखिन, सीताजीसँ ओतहि मुलाकात भेलै, फेर विवाह तक बात गेलै, ओ फुलवारी कमसँ कम विश्वके सबसँ बड़का फुलवारी हेबाक चाही कि नहि हेबाक चाही? विश्वके, हम भारतके नहि बात कऽ रहल छी, कि विश्वके सबसँ बड़का एतऽ फुलवारीके निर्माण हेबाक चाही। हमर मिथिला राज्य बनत तऽ हम विश्वके सबसँ बड़का हम फुलवारी बना देब। दुनिआँके कोनो एहन फूल नहि रहतै, कोनो एहन पौधा नहि रहतै जे एतऽ नहि भऽ सकै छै। हालाँकि ई सब बीचमे मुद्दामे तऽ एकटा ई अइ जे मैथिलीके एक कदम आगाँ बढ़ल जे संविधानमे आयल आओर अहाँके यू पी एस सी एतेक बड़का एग्जाम अइ, ओहिमे मैथिली ऐड कयल गेल। देखियौ, की फायदा? बच्चामे मैथिली पढ़बे नहि करथिन, यू पी एस सी मे केना पढ़थिन? एगो दूगो लोक पढ़ि लै छथिन, हमसब खुशी मना लै छियै। यू पी एस सी मे तऽ मिल गेलै, ठीक छै, लेकिन जब तक प्राथमिक शिक्षामे नहि हेतै तब तक की फायदा? प्राथमिक शिक्षामे अगर मैथिलीके शामिल कयल जाय, 1 लाख नौजवानके रोजगार मिलतै आओर मिथिला आन्दोलनपर जे जातिके दाग छै, ओ खतम भऽ जेतै। अहाँके आइ एल एम एन यू मे अहाँके असिस्टेंट मैथिलीमे गेस्ट प्रोफेसरके बहाली भेलैए। 50-60 गो बहाली भेलै, ओहिमे मात्र चारि गो पाँच गो ब्राह्मण छथिन आओर सब अदर कास्टके लोक छथिन। तऽ ई जे मिथिलामे बाँटि देल गेल छै जाति पातिमे, अगर मैथिलीमे शिक्षक शिक्षा मिलतै तऽ लाख लोकके रोजगार तऽ मिलबे करतै, बच्चाके फायदा हेबे करतै, हर जाति हर समाजके लोकके रोजगार मिलतै। यादव जी सेहो अहाँके सीना चीर कऽ कहथिन कि हम मैथिल छी, हुनको एहसास हेतै। एस यू जे छै से छात्रके हिम्मत छै, तऽ ई जे रिजल्टमे एल एन एम यू एते दिक्कत कऽ रहल अइ, एना एहिपर की कहऽ चाहबै? हम देखियौ, सब समस्याके समाधान हम कहै छी मिथिला राज्य छै, लेकिन एहि लए हमसब काज कऽ रहल छियै। देखने हेबै, एल एम एन यू मे प्रदर्शन भेलैए, कालिख पोतऽके सेहो घोषणा भेलैए आओर रिजल्ट सेहो देल गेलैए। समस्या छै। समस्या ई छै कि बिहारमे, की कहलहुँ, बिहारके व्यवस्था खराब भऽ गेल छै। बङ्गालमे ममता बनर्जी की केलखिन अहाँके? राज्यपालसँ शक्ति लऽ लेलखिन कि राज्यपाल यूनिवर्सिटीके, एखन की छै कि राज्यपाल यूनिवर्सिटीके सञ्चालन करऽके या यूनिवर्सिटीके मुखिया भेलखिन राज्यपाल। तऽ ममता बनर्जी अधिकार बङ्गालमे छीन लेलखिन। नीतीश जी सेहो कऽ सकै छथिन कि भाइ, राज्यपालके पावर हटा देथिन, संशोधन करथिन, विधानसभामे पास करथिन, अपना पास पावर लऽ लेथिन आ ठीक कऽ सकै छथिन। लेकिन ओ करै नहि छथिन काज अहाँके। लेकिन मिथिला राज्य बनतै ई। देखियौ, हमसब लड़ि रहल छी। भऽ सकैए एखन अहाँके लड़बै तऽ रिजल्ट आबि जायत, लेकिन फेर अगिला साल इएह बात भऽ जाइ छै, फेर अगिला साल इएह बात भऽ जाइ छै। 4 साल पहिलहो हमसब लड़ने रहियै, समयपर आयल रहै, फेर इएह स्थिति छै। तऽ अहाँ अगर खाली रिजल्ट लए लड़बै तऽ भऽ सकैए एखन 2 महीना बाद ठीक कऽ दए, फेर 2 साल बाद वएह हाल रहत, पूरा जिन्दगी इएहमे बीत जायत। तऽ मिथिला राज्य बनाउ। हमसब शक्ति जे छै से मुख्यमंत्री जीके पास लेबै, राज्यपालके शक्तिसँ हटवा देल जेबै, हटा देल जेतै। आ जखन मुख्यमंत्रीके पास शक्ति एतै, नीतीश कुमार कतबो खराब छै, हम आलोचना करै छी, कमसँ कम टेंथके ट्वेल्थके रिजल्ट समयपर मिलै छै। मुख्यमंत्रीके देबऽ पड़तै। अखन मुख्यमंत्री जी की कहै छै? हमर तऽ कोनो रोले नहि अइ, राज्यपालके पास छै। तऽ मिथिला राज्य बनतै तऽ ई राज्यपालके पास ई सब पावर नहि रहतै, मुख्यमंत्रीके पास पावर रहतै। अच्छा, ई मिथिला राज्य जे बनै लए जे आन्दोलन, जतऽ धरना प्रदर्शन हेतै, केना की हेतै? 21 अगस्तके हमसब जन्तर मंतर पर मार्च करबै आओर संसद घेराव करबै। हजारोके संख्यामे लोग रहथिन आओर दरभंगा, मधुबनी, सहरसा, पूर्णिया, समस्तीपुर, मिथिलाके जतेक जिला छै, सब ओतऽसँ अहाँके लोकसब 17 तारीखके विदा भऽ जेथिन। 17, 18के तऽ एतऽसँ लोग हजारोके संख्यामे जेथिन आओर ओतऽ अहाँके सेहो लोग इकट्ठा हेथिन। आओर जे अहाँके माध्यमसँ हमरा देख रहल छथि, हुनका कहबै कि एक बेर लड़िऔ मिथिला लेल, दिल्लीमे अबिऔ आओर नहि आबि सकै छी तऽ अहाँके परिचित छथि, हुनका फोन करिऔ, हुनका कहिऔ जाइ लेल आओर मिथिला लए लड़िऔ, कियाकि आब अस्तित्वके सवाल छै। 21 अगस्तके जे ताहिमे अकेले ई एम एस यू संगठन कि आरो हिनका सपोर्ट कऽ रहल छथि? सब संगठन। हमसब अखिल भारतीय मिथिला संघ छथिन अहाँके दिल्लीमे, तऽ हुनको पास हमसब जेबै आओर हमसब खुद हम 7 तारीखके दिल्ली निकलि रहल छी। आओर अहाँ आगाँ देखबै कि हर संगठनके लोग इकट्ठा हेथिन, हर संगठनके लोकसँ समर्थन मङ्गबै। एम एस यू नेतृत्व कऽ रहल छथिन। नेतृत्व हमेशा युवा करै छथिन, लेकिन कोनो भी अहाँ देखने हेबै महाभारतमे, तऽ भले ही अर्जुन अहाँके लीड केने रहथिन, लेकिन कृष्ण अहाँके मार्ग देखेलखिन। तऽ जतेक भी हमर सबके संगठन छथिन, अभिभावक छथिन, हुनकासँ हम अनुरोध करबै, आग्रह करबै कि अहाँ कृष्ण बनियौ, हमसब अर्जुन बनल लेल तैयार छियै आओर मिलकऽ हमसब मिथिला राज्यके निर्माण करबै। हम एहि वीडियोके ज्यादा शेयर करऽ लए नहि कहब। एहि लए नहि कहब, जे प्योर मिथिला हैब आ जे मिथिला राज्य चाहैत हैब, जिनका मिथिला मे जे विकास नहि भऽ रहल छै, एहि सबके दिक्कत महसूस होइत हैत, ओ आदमी जरूर एहि वीडियोके शेयर करबै, लाइक करबै आ कमेन्ट्सके थ्रू ई जरूर कहबै जे हँ, हमरा मिथिला राज्य चाही। तऽ हम अपन सहयोगीके साथ अहाँ सबसँ विदा लै छी। धन्यवाद।